करैया हमरा जे मांस खैती, मुर्गा के मांस खैती। आ से मर्दावा के कहै छियै जे एक दिन 1 किलो ले ले आउ ना, खायब त नहि। आइ आनि देबो, काल्हि आनि देबो, सब दिन एतऽ घिउरा उठा के लिअ भैया, एतऽ कोबी उठा के लिअ, कोबी घिउरा के जा खतै सब दिन। मन हमरे एकदम से कहै छी गेला खाइते खाइते। आ से कहै छी से नहि बात माने। आइ अतै ना काज पर से त कहबै, कहबै जे 1 किलो जाब खस्सी के मांस लाब ग, मटन लिया तब हम खायब, ना त नहीं खायब। सब दिन कथी है मौगी सबके घर में छै त उन्हीं मांस मछली बनैत रहे, उन्हीं अंडा बैजा बनैत रहे छै। आ ई कोनो नहीं समस्या, नहीं कोनो कमाई जे हम नहीं खायब। कला तू काटू ग केकरा ला कला ना गेलियै। खालिया खालिया कुनरिया लेने खरीद के कुनरी। कुंदरी? हाँ। गई माय, कुंदरी लगा की करबे हम? कुंदरी लगा अरे की खायल खिन घिरा ले ले रहिए ना, ते तो कुनरिया ले हमरा भुजिया बना। अहाँ कहियो सा। जा, जा, आइ जा। कुंदरी ले के लिए, काल्हि घिउरा ले के लिए, परसू परुआर ले के लिए, तरसू कुछो ले के लिए। आ कई दिन से हम अहाँ के कहै छी ना जे हमरा ला खस्सी के मांस लेना त चिकन ले ले आउ। देखो आगे पाई कई रहते तब तोरा खस्सी के मांस आनि देबो। हां हां जाओ काम करता हूं के ठेकेदार पाई आनि देलकै हमरा कहिन। ई या हम मोहन ठेकेदार तर जब काज करला जे हमरा पैसा नहीं देत कया मनुआ जारू। आ परसुए ना अंडा खली तू, परसुए ना अंडा खली। परसू माने परसू। हाँ। आ आइ कथी छै? आ रोज डेली मांस मछली लोग नहीं खाए परसू के है। बाद परसू रह दियो। आ अभी खाइ के बना रात में मर जाए चल जाए त हिक ना त लागल रहत ना हमरा। आ हां हां तो कहै के मतलब कथी हम घरारी बेच दिए गे, घरारी बेच दिए। हां आ तोरा खिया दे मुर्गा मछली में। तहां के कहै के मतलब की है? खरा ने बजे कमा के लेबे ना, कमा के लेबे ना। हां बियाह केने छै हमरा से जे कम से देबे कहत कथी बुझलियै अहाँ? आया तू मुंह लगेबी हमरा से? त ना। मुंह लगेबी? त मुंह नहीं लगेबै। मुंह के त तते मार के मारे त मुंह के तते दो, मुंह के तते दो। तेरे फुट फुटाओ, तेरे मर के धार मर मर फुट मर मर की वाला रहता, मर की वाला रहता। बाजार खा जाता, क्वार फुट जाता, मर जाबे। बड़ा फुट धलाता, बड़ा बाजार की हो जाता, बड़ा बड़ा फुटा बाजार खसवा। बेलजिया कहीं के, वहाँ निर्लजिया पोता कहीं के। झगड़ा करैया हमरा से। कर फुटवा जखनी बाबा तखनी हमरा से झगड़ा करैया। लबे त तू छिपा के कहाँ से झगड़ा झगड़ा? करैया। हम झगड़ा नहीं करै छी, हम झगड़ा करै छी। जाइया। हां अखनी हम कमा खटा के एली हैं, हमरा जे पानी जीत गया गाड़ी का, चाय बना के दीता गाड़ी का, आ से अब ते मत झगड़ा झाटी करता गे। मुंह पका देबो, मुंह में ढाका देबो, पेटवा के छुका देबो, ढाकी फुटा देबो, खैजा धरा देबो, दो बना के खाइला, दो ये बना के तोरा, खाइला। खाइ ये है। तोरा जाय खाइ छी। है। हाँ? तो फुटवा नहीं ता। नहीं छे त बना खाइला न तो छ बुझुआ। घिनमा घिन का का ध दैया, घिनमा घिन का का टोला ये टोला। धन से जे छहर मार कर रहले। हाँ, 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 हाँ। लीलार पर सिंदूर लगबै छै आ बड़का टिकुली सटै छै। धन से। हाँ, लीलार पर सिंदूर क लेबै आ टिकुली साट लेबै त ओइसे साय हो जतै। आ खिएबे पिएबे नहीं करतै, बजले खाइ जतै, भूने लागि जतै, हाँ, हाँ। टुनकिया जाबी हो लगा जतै, के रहै छै। बजले खाइ जतै, बजले मुंह में खाइ जतै। जाबी लगै छै, नहीं खाइ छै, नहीं खाइ छै, मुंह में जाबी लगै घिना छै। के तरकारी खबरे बजा निर्लजिया हाँ। कहीं के, मतारी सब- निर्लजिया कहीं के। हाँ, माय रहै छला, हमे कहियो अंडा, कहियो मछली, कहियो मुर्गा, हर चीज आनि के खाइ छलै, रोज रोज खाइ छलै। आ एतऽ आबि भिखरवा के घर में, बड़ा खसुआ के घर कहले में। नहीं अंडा मुर्गा वाला से बियाह कहले ना, कहले ना कि रोज खिया तब, रोज खिया तो अंडा खिया ले। मारबे तू हमरा, मार बियाह के काल से खरीद के लाई। हाँ गे। तू मारबे ना कोई सरकार हमरा। दो सीधे, हाँ। हाँ, हम सरकार सरकार दो। देबो। बाजार खसा देबो। हमरा। अभियो तोरा खानदान सबके फोन कऽ के कहै छियौ, कहै छियौ रे कर फुटा बाजार खसा, कहै छियौ। हाँ, कही ना, कही। बाप के फोन कऽ ले, दादा के फोन कऽ ले, नाना के फोन कऽ ले। हमरा झिमकी गे। हम केकरो से डरे वाला नहीं छी, केकरो से नहीं। बाजार खसुआ के फोन करै छियौ। हेलो। हाँ हेलो। पाहुन छी? हाँ भौजी प्रणाम। खूब खुशी रहू। कथी कहै छी? एक और फुट्टा बाजार खसुआ हमरा से दिन रात लड़ैया। अहाँ सब कहलियै जे रह दियौ, जाय दियौ, एमरी बेर माफ कर दियौ, मगर हम एमरी बेर का नहीं माफ करबै। आब जेना होइए तेना। हाँ, जेना तो होइए पंचायती तेना। बैठा ना। हाँ, बैठा ना बैठाओ। पंचायती के। बैठाओ। बैठा ना ठीक, पंचायती। ठीक है, राखू, हम आबै छी। तोरा कहाँ है? तोरा थूक देतौ, तोरा थूक देतौ, कहाँ हमरा थूक देतौ? आबै नहीं। हमरा थूक अपना देतौ। नहीं, तोरा मौसा के फोन कर के हम बजबै छी, हमरा कर फुटबा। हराम मौसा के जाति फोन कर के कहीं के बजबै हमरा छी। से से के नहीं बुझै हेलो? है। हमरा नौकरवा बने ने। मौसा नौकरवा? छथिन? हाँ, के बाजै छी? हम बाजै छी, छतर प्राली गोर लागै छियनि। हाँ, खुश रहू कनिया, ठीक छी ने? कहलनि बुढ़वा बुढ़ौरा बियाह जे करैलखिन हमरा, से आबथिन पंचायती करैला। हमे घुनठिया वाला पर पूरा नहि घरन के रहबै। बजा ले। हाँ, तैयो हम डरे वाला बजाबै, नहीं छी। जल्दी से आथिन बुढ़वा ना तब बेइज्जत करबै। डरे वाला हम नहीं छी के बजा ले तू। अपना माय के बजै छै फोन कऽ के। ए, माय के बाप बजै रे बाप। छियै। यरवा के बजा ली हेलो? है, भतरवा के बजा माय ली है। छै। गे माय गे, गे हमर जिंदा मुँह देखेला चाहै छै त गे जला दिसे आना गे। की भेलो गे? गे माय, गे माय। जे छुट्टा छुट्टिया भ गेल। रे थूक धा देबो। छुट्टा छुट्टा भ गेल। थूक धा देबो तोरा। हां हां बिसर देबै ने कोई बहू है। तोरा कोर फुटा दो तोरा। हां तोरा पता के तोरा आगू में फू, तोरा आगू में फू, के तोरा आगू में फू। आज से कट्टा काटे वाला कट्टा काटे। हां भगलो कट्टा काटे। कोई रिश्ता भगलो कट्टा काटे। डिवोर्स भगलो कट्टा काटे। हमरा डिवोर्स दे दी है। हां दे देबो। हमर कोई नहीं दे देबो। के तोरा बिना हम रहि लेबै गे। रे तोरा बिना रहि लेबै। तोरा बिना हम रहि लेबै गे। पूछे नहीं जाबो। के नहीं तोरा बिना गे पूछे नहीं जाबो। हां तोरा बगैर रहि लेबो रे माजा। जे बहू से हमरा सुखे ना बहू करे के कोन फायदा? कोन फायदा? हम बिना बहुए के रहब। हम बिना बहुए के रहब। आइ से जे है ओछाइन अलग अलग रहते। केहन से बियाह करा देलिए, जखनी से आब में झगड़ा होय त हमरा फोन क दैया, अहाँ के फोन क दैया। हैं साला आइ काल्हि में बियाह हो काज शादी के लाइन साला बड़का जुलूम में। हम त परेशान भ गेलै दुनू से, परेशान भ गेलै। लेकिन एहन लड़का लड़की कतौ नहीं देखली, कतौ नहीं देखली। से आबो देखियो कहाँ गेली, कहाँ गेलै करिया? ए ढोला गोर लगै छी। नीके रहू, नीके रहू। हां नीक रहू, नीक रहू, सुहागवती रहू। कहा लेनी सब पंचायती को देती। ई मर्दावा तोर दो कपड़ा मारे या पीटे। ओकरा उठाओ ना ए मौसा जी, ओकरा उठाओ ना, उठाओ ओकरा, पूरा करे। उठाओ ओकरा, ए सर उठ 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 कोया गई। उठाइ छी हमरा कोन डर होय है? हमरा कोन डर होय है? खर खर है कि सबके हमरा सबके फोन क दैया। श्याम बाबू के झगड़ा केकरा में की होय है? हां श्याम बाबू के रिश्ता खत्म भ गेलै। कान खोल के सुन लिया। हां खत्म क लिया। बुझल जाय काल जा कर दू गोटा कोट के एक मिनट, एक मिनट शांत रहो। जके हन का पुतना रहा से हमरा बियाह कहिए दलही बजर खसुआ कर फुटाबा से। ये बेटी, ये बेटी कर फुटाबा नहीं छी दैया की भेला? ई कर फुटवा दिन रे त हमरा से झगड़ा करैया, हमरा कहया जे तू नहीं नीक चचा जो एता से। हां हां आ तू सतबाती छे, सतबाती छे तू के बोला दिया के सतबाती छे गे। खबरदार हमरा सोझा में हमरा बेटी के घर में सकै छी अहाँ। हमरा बेटी के जाय घरिया हाथ लगावे त हम देख ले ताके गट्टा काट ए समझी नी। ए समझै छी यौ कथि हमरा गट्टा त यहां कटवा दे भाई अहाँ के। एक मिनट जे कहलक से ई दोगला कहलक, ई जा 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 ई बहा पता कहलक। समझी नी, एक मिनट समझी नी, शांत रहो। समझी नी, के समझाबै छी। बेटियों के गलती है, ए सबके समझाबै छी, शांत रहू ना। हमरा बेटी के गलती है, हमर बेटी ककरो अंगना घर में चल गेल। आइ हमर बेटी काज काम। ए समझी नी, रुकू, शांत रहो। रे कोढ़िया उठ उठ जा। कथी है बौआ बौआ कथी के बात के झगड़ा भऽ गेल? से बता कथी के कोन सी बात के झगड़ा भेलै? हां की बात के झगड़ा भेलै? बात झगड़ा यही बात के है कि हमरा घड़ी घड़ी हमर बहू कहैया जे मुर्गा आनि दिया, अंडा आनि दिया, खस्सी के मांस आनि दिया। आब कहियो जे गरीब आदमी रोज डेली मुर्गा मछली कहाँ से लेते? से बात कहाँ से लेते? सप्ताह में एक दिन भ जाए तो अलग बात है, एक दिन से दो दिन, दो दिन भ जाए। हां सही बात भ गेल। शांत रहो, रोज मंगै है। शांत रहो, शांत रहो, भ गेल। सुन ले, सुन ले। ए कन्या इधर बोल दे की बात? आमदनी अठन्नी खर्चा रुपैया जे करबै त एना हैत से कहू ना। आय महाराज तने एते दिन भ गेल बियाह के से ई हमरा घर पर जाइए से त एगो चरनी चॉकलेट ल के नहीं जाइए आ रोज ई खिया हमरा बेटी के माछ मुर्गा बुझियो ई खिया। यो पाहुन पुरान भ गेल तखन त मिठाई लए लए जाइए। हां बोलतै सही सही बोल। ए पाहुन अहाँ ना कहै छियै महीना में अथी हफ्ता में दू बेर खाय के चाही। हां अब अहाँ कहियो 15 दिन पर एक दिन कहियो अंडा आनि दे, एगो अंडा आनि दे, ओहिमे से कादा फोड़ के हमरा दे दा फोड़ के तू खो। ऐसे लग के कते कंजूसी वाला काज करै छै। एक अंडा में फोड़ के कहीं खेलकै है। रे आखिर अंडा दै छियै ने यो। एकटा उहे वाला बात भेलै कि एगो चना में 7 आदमी खेने रहै। हां ओ त उहे वाला बात भ गेलै। अंडा पेट भरे के चीज नहीं, स्वाद लिए के चीज है। घी पर गेल बुझियो अंडा के स्वाद ना त पाइयो देबै त अंडा नहीं त गमक आबै त स्वाद ल लेबै। हां ना भरमा आब अहाँ कहू ई की कहल के जे रोज मुर्गा माछ हमरा बेटी के खिबै छै आ 15 दिन पर ओहो में कि एगो अंडा, एगो अंडा में अरे रोज नहीं पार लगते त हफ्ता में एक बार हेबा। हमरा डिवोर्स दिया की करे के बात? हां हां डिवोर्स हमरा दिया। दोनों आदमी तलाक करबे। हां तलाकनामा करबा। ठीक है ता रात भ गेलै, कोर्ट त काल्हि सुबह खुलते त रात भर हम सब आराम करै छी। ठीक है काल्हि अहाँ दुनू प्राणी सुतू, हमहू सब अपना व्यवस्था क लै छी। बिहाने होतै बौआ अब नहीं सुतबो, नहीं सुतबो गे। ये श्याम के रिश्ता नहीं भनेबो। कथी कथी भ गेल? कथी कथी भ गेल? चुप चुप के दाइ बुझलियै त आब तलाक हेबे करतै। आइ जे काल्हि भिनसरे कोर्ट खोलतै आ नहीं तू आब रहबही नमहनमा पर तऽ हमरे घरे रहमे तऽ काल्हि अपन जे करे के हेतौ से करमे। अखन आयल छथिन मेहमान सब, हुनकरो सबके बर बिछाउन दहुन। हाँ। है ना? बर बिछाउन के एगो रूम में चलू, हम दुनू मौसा सुति रहै छियै, अहाँ दुनू माय बेटी एगो रूम में सुति रहू आ दुनू प्राणी अपन एकटा सुति रहतै। हम अपन नीचा में सुत रहबै, उ अपन ऊपर में। हाँ तऽ जे जेना सुति एक रहतै। चौकी नहीं सुतबै तऽ नहीं सुतबै, हाँ एक चौकी पर नहीं सुतबै। हाँ हाँ। आब हल्ला गुल्ला बंद करू, बुझलौ? राति काफी भऽ गेलै, आब हम सब तऽ जा नहि सकै छी वापस। जा अखन कहुना कर हम नहि सुतब। राति बिता लिअ आ जकरा जे करे के है सुबह कर। ठीक है, काल्हे होतै यार। हम नहि काल्हे सुतब। होतै। घर में बिछान छौ, बिछौ ना? हाँ सब बिछा ले जो। ठीक। जो सुत गो। ठीक यौ मेहमान। आई मोटका जरे हम सुतबै जिंदगी में आँ? एकर से तऽ एक खोर के नाता नहीं रखबै। देह नहीं तऽ देह में छूते कि मरबै नियर गुड़का दे गुड़का दे ओकर। हाँ हाँ, तू अलग जे है, तू हमरा लग सुतबै, हम के सुतोगे? क्या सुतता लगे आय ओनाहिते अकेले सुत बिना से के, बिना से के सुत। तू सुतबी आँ? रहबी, हम नहीं रहबै। ये कतना कुछ हो तब से वाला सुख नहीं मिलतो तोरा। अरे जो ना दोसर बियाह कर लेबै, बाप बबरी वाला बर मिलतै, बाबरी हाँ हाँ, वाला जो बर ना मिलतै हमरा। जो ना उड़े जाइ हा, उड़े ने काल खिना उड़े जाइ। तोरा छौरी में तोरा छौरी मिला हमरा अपना ओ तऽ सुंदर सन के श्याम स्थिर मिलत। रह, स्थिर रह, सुति रह तू। बाप रे बाप, हद कऽ देलक आय, हद कऽ देलक ई मौगी। आब हम जे कि सएह भऽ सकै छियै। काल्हि हम तलाकनामा कइए लेबै, हम कइए लेबै। जार लगै छी बड़ा जोर। की करू, जतेक कर कुटुम के फोन कऽ के बोला लेली, सब कर फुटा फुटी घर में नुका गेलै आ हमरा एको नहि देलक। कोन बिछल जान तऽ लगबे करै। देख देख, ए मौगी, कमा कमा छ देबो छटिया। हाँ हमरा जान काल्हि लगैया। रिश्ता खत्म हो सब के। अरे मैं जान लगिए से तऽ तू जान, हम जाइ छी का। यौ सुनू ना, हमरा बड़ा जो ठंडा हम लग। उ सब बात नहीं जानै। अरे हम वही में सुति रहै छी ना, हमरा ठंडा लगे बड़ा जोर। ए ए मौगी देख। के भाई के भाई। हो जा। हाँ ये गेला तू बहरा। अरे हमरा ठंडा लगे छी एमे। ठीक है ठीक है, तब भिनसर तलाक काल्हि नहि होतै। हाँ। आइ भर सुति रहै छी। तऽ ठीक है। हाँ। ठीक है, तो काल्हि भिनसरे निकल जइहे यौ, कमल में से। एगो बात कहै छी, दुनू प्राणी में तऽ झगड़ा लड़ाइ हेबे करी आँय, आ झगड़ा लड़ाइ कऽ कऽ अहाँ हमरा छोड़ि देबै, हम अहाँके छोड़ि देबै। अहाँके केहन बहू मिलत, हमर केहन साइ मिलतै से देखे गेलियै या? से तऽ सहिए कहै छै का, अहाँ बिना हमरा जे है रातिमे नींद नहि होइ छल का। ओनाहिते तऽ हमरो नहि होइ छल नींद आ कते करो मजबूरन हम नीचामे सुतल छलियै। देखियौ, एक ओछाइन पर दुनू पानी सटि कऽ सुतै है ने तऽ गर्मी फूकैत रहै है। हाँ। आ यहाँ अलग भऽ गेलियै, हम अलग भऽ गेलियै, हमरो ठंडा लगै छै। ठीक है, सुति रहू। आ यहूँ के ठंडा लगै छै। सुति रहू चुपचाप। आब सुति रहू। सुति रहू। सुति रहू। मौसा देखियो, साला एकरे कहै है कि श्याम बहू के झगड़ा पंच भेल लबरा। साला हम सब भऽ गेली लबरा आ एकर माय भऽ गेलै लबरी। आ तऽ देखियो मजा लूटि रहल है कमल ओढ़ि कऽ। चलू की करबै? बेकारी एली साला पंचायती करे ला। ठंडा में वो भी उहे ना, चल। चलू। देखियो अपना सब कठुआइ छी आ दुनू श्याम बहू एक एक कमल में घुसल है। कहाँ गेलै एकर माय बुढ़िया मसमतिया? उधर घुसको ना। कहाँ गेलियै मसमतिया? आ की भेल? देखियो देखियो बहिन के किरदानी आ बहिन के किरदानी। की भेलै? देखियो बेटी के आ दामाद के किरदानी। हैं? वकील से बात कर लेलिए, तलाकनामा पेपर सब तैयार है, काल्हि कचहरी खोलते, कोर्ट खोलते आ तब कहले दुनू के तलाकनामा करा देबे। आ देखियो दुनू श्याम वो एके भेले कमल में घुसल है। देखियो देखियो दुनू के, देखियो देखियो एक केना पकड़ने, देखियो। कथी ला सदर किया उघारि देलियै यहाँ सब? आँय, सदर किया उघारि देलियै? बस करू, आब हम सब समझ गेलिए, हम सब चुतिया नहीं छियै, बुड़बक नहीं छियै, बुझलिए ने? कैसे आब ओकर झगड़ा पंच भेल हमरा देखलिए? ए लड़का घुसै छै, देखलिए बेटी के किरदानी? हैं? देखलिए बेटी के किरदानी? अरे अब ते मात्र हाँ हमरा छोटिया दे। बस करू, कथी सुन नहीं होया। गई गई। कथी कहै छै, कथी कहै छै? कहियो दियौ चलू ना। चुपचाप। अरे तोरा सबके वो मुँह बात नहीं है। कोई कनिया बर घर गेल अगुआ के चल निकल यहाँ से, चल। अरे दुनू आदमी आपस में मीटिंग करै छलियै यौ। चलू। घरे में चला सुतेला। रे कतनो कुछो भऽ जेतै तऽ श्याम बाबा अलग नहि भऽ सकै है का वह ठंडी के मौसम में, बुझलियै? दुइए घंटा में हमरा बुझा गेल। कठमाठी जेना जे बुझाइ नहि धऽ लै है तेना धऽ लेलक छल का, बुझली? नींद नहि होइ छल। लेकिन देखियौ बौआ हमर नहि रहि पेलै, हमरा बिना नहि रहि पेलै का, तब जा कमल में घुसिया गेलै। आ हम सबके कहै छी कि ठंडा में बहू से झगड़ा नहीं करब, नहीं तऽ एनाहिते अहाँके जे तकलीफके सपना करे पड़त, जेना हमरा करे पड़लै, बुझलहुँ? हाँ, कखनो कुछो भऽ जाए, लेकिन ठंडी में तलाकनामा नहीं करब बहू के संगे।